टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन इब्रानियों की पोथी के अध्ययन में लागल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 10 अध्याय के 11 पद सँ लऽ कऽ 23 पद धरि देखब। प्रभु यीशु मसीह असगरे एहि काजक कऽ सकैत छथि। एहिठाम मसीह के बड़ अद्भुत तस्वीरक पेश कयल गेल अछि। प्रत्येक याचक ठाढ़ भऽ कऽ प्रतिदिन सेवा करैत छथि आर एक बरखक बलि जे पापक कहियो दूर नहि कऽ सकैत अछि बेर बेर चढ़ाबैत छथि। इब्रानियों पोथी 10 अध्याय तकर 11 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ खोलि कऽ देखियौक। बलिदान खाली पापक झाँपि दैत अछि, मुदा ई कहियो पापक नहला नहि सकैत अछि। बलिदान तऽ मात्र एकटा प्रतिवेदन अछि आर किछु नहि। ध्यान दियौक, बलिदान मात्र एकटा प्रतिवेदन अछि आर किछु नहि। अखन धरि पाप रूपी प्रश्न सब ठाम समाधानक हेतु घुरि फिर रहल अछि। मुदा मसीह पापक लेल एकटा बलि चढ़ेबाक बाद सर्वदाक लेल परमेश्वरक दहिना दिस विराजमान भऽ गेल छथि। इब्रानियोक पोथी 10 अध्याय तकर 12 पद एहि बातक कहैत अछि। हमरा संगे देखियौक, मुदा मसीह पापक लेल एकटा बलिदान चढ़ेलाक बाद सर्वदाक हेतु परमेश्वरक दहिना दिस विराजमान भऽ गेल छथि। ओ ओतऽ बैसल किएक छथि? केओ ओ के थिकाह, अर्थात ओ किएक ओतऽ जाकऽ बैसल छथि? आ जँ नहि तऽ केओ आर आगाँ काज करऽ नहि चाहैत छथि? आर किछु काज हुनका आब करबाक जरूरत नहि छनि? तरह तरहक प्रश्न मनुखक मोनमे उठैत छनि। ई बात नहि छल, मुदा बात ई छल कि परमेश्वर जे अपन एकलौता पुतके पठौलनि, ओ अपन काज कऽ कऽ जे काज हुनका देबल गेल रहनि ओ पूरा कऽ कऽ हुनका लगमे जाकऽ बैसल छथि। हुनक काज पूरा भऽ गेल छनि तैँ ओ बैसल छथि। पापक लेल मात्र एक बेर बलिदान ओ सर्वदाके हेतु कऽ देलनि, चढ़ा देलनि। जतऽ ओहि कालक बाट जाय रहल छलाह, जहन हुनक शत्रु हुनक चरणक चौकी नहि बनि जाइक। एहि बातक अहाँ देख सकैत छी इब्रानीक पोथी 10 अध्याय तकर 13 पदमे। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देखियौक, जतऽ ओ ओहि कालक बाट जा रहल छलाह, जहन हुनक शत्रु हुनक चरणक चौकी नहि बनि जेतैक। एहि बातक देख कऽ अहूँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु मनुख जातिसँ कतेक नेह राखैत छथि। हमर प्रभुता बस एतबे अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीहके दिससँ हम बाजि रहल छी कि हमर प्रभुता मात्र एतबे अछि कि प्रभुके सन्मुखमे ठाढ़ रही एकटा महान प्रभुके दास एहि बातक बाजै छथिन। आ और बहुत लोकक बचेबाके कारण अहाँ भऽ सकलहुँ हेँ जँ अहाँ प्रभुके लेल ठाढ़ रहब। हमरा सब प्रार्थना करै छी, हे प्रभु अखन आबि जाउ, मुदा ओ कहै छथि कि नहि, अखन नहि हम आबि सकै छी। हमर सब अर्थात जतेक लोक हमरा सब प्रभुक ऊपर विश्वास राखै छी, हुनक बाट जोहि रहल छी, एखनो हमरा और किछु लोकक बचेबाक आवश्यकता अछि। ओ अहाँके एकटा अवसर दऽ रहल छथि आ जँ अहाँ बचावल गेलाक विधामे काज कऽ रहल छी तेकर मतलब इएह भेलैक कि परमेश्वरक प्रसन्न करऽवला काज अहाँ कऽ रहलहुँ हेँ। भजनक पोथी तकर 110 भजन तकर 1 पद एहि तरह एहि बातक कहैत अछि। प्रभु हमर स्वामीसँ बजलाह, जाबे धरि हम अहाँक शत्रु सभक अहाँक चरणक चौकी नहि बना दी, ताबे धरि हमर दहिना दिसमे बैसल रहू। भजनक पोथी तकर 110 भजन 1 पद एहि बातक बाजि रहल अछि। ई बात प्रभु यीशु मसीहक दोसर आगमनक विषयमे कहैत अछि आ जे ओ एहिठाम दोसर बेर अबैया छथि आ ठीक एहि कालमे ओ आर लोकक उद्धार पयबाक हेतु बाट जोहि रहल छथि। अर्थात ओ बाजि रहल छथिन कि हम तऽ चाहैत छी कि सब केओ प्रभुक राज्यमे सम्मिलित भऽ जायके। एहि दुआरे प्रभु यीशु मसीह लोकक अर्थात मनुख जातिक लेल बाट जोहि रहल छथि। ओ चाहैत छथिन कि जे ओ आर लोक हुनक परिवारमे शामिल भऽ जायक। मसीह मात्र अपन एकटा अर्पणक द्वारा ओहि लोकक सर्वदाके हेतु पूर्णता धरि पहुँचा देने छथि जिनका ओ पवित्र करैत छथिन। इब्रानियोक पोथी तकर 10 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। बहुत बलिदान एहि बातक नहि कयलाह, मुदा बहुत प्रकारक चढ़ेबाक बातक विषयमे ओ बाजि रहल छथि। कऽ सकैत छथि, मुदा मसीहके मात्र एकटा बलिदान, एक बेरक बलिदान ई काज कऽ देने अछि। आ जँ अहाँ मसीहमे विश्वास राखै छी तऽ मात्र एक बेरके अहाँके स्वीकारोक्ति अहाँके सम्पूर्ण पापसँ मुक्ति प्रदान कऽ देत आ ने अनन्त जिनगीमे अहाँके ओ लऽ जायत। आ तहन परमेश्वरक लग आर दोसर कोनो उपाय नहि अछि, अर्थात प्रभुक लग यीशुके छोड़ि कऽ आर दोसर कोनो उपाय नहि अछि। जँ अहाँ चाहैत छी कि स्वयंके बचाबी, तकरा लेल अहाँके अपन जिनगी यीशुके देबऽ पड़त आ हुनका संगे संगे चलऽ पड़त। इएह मात्र एकटा उपाय बचल अछि। एहि सम्बन्धमे पवित्र आत्माक साक्षी सेहो हमरा लगमे अछि, किएक तऽ पवित्र पोथीमे प्रभुके कथाक बाद कयलाह, अर्थात समय काल आबि गेलाक बाद हम हुनका लेल ई विधान निर्धारित करब जे प्रभु कहैत छथि। हम अपन नियमक हुनक हृदयमे रखेबाक हेतु ओहि बातक हुनका मोनमे अंकित कऽ देबनि। और हम हुनक पापक और अपराधक स्मरणो नहि करबिक। एहि बातक अहाँ देख सकैत छी इब्रानियों पोथी 10 अध्याय तकर 15 पद सँ लऽ कऽ 17 पद धरि। 17 पद के हमरा संगे एक बेर आर देखियौक, और हम हुनक पापक आर अपराधक स्मरणो नहि करबनि। ई बात यिर्मयाहक पोथी में सेहो बतावल गेल अछि, तकर 31 अध्याय सँ अहाँ एहि बातक देख सकैत छी। परमेश्वर बाजि रहल छथि जे हम एकटा नव वाचा के दऽ रहल छी, इसराइलीक संगे बान्हि रहल छी, आ एहि वाचाक बान्हलाक बाद हम हुनक पापक कहियो स्मरण सेहो नहि करबनि। परमेश्वर एहि बातक दऽ रहल छथि, अर्थात देबऽ जा रहल छथि। आ जँ अहाँ अपन पवित्र बाइबल में एहि बातक अंकित कऽ के राखऽ चाहै छी तऽ अहाँ राखि सकलहुँ हेँ। अब एहि बातक हमरा सब याद दिएबाक जरूरत अछि, स्मरण करबाक जरूरत अछि जे पवित्र पोथीक ओहि हिस्सा में एकटा बड पैघ विभाजन अछि। ई तऽ एकटा महान कामनाक जकाँ अछि जे नवा नियमके पुरना नियमक बीचमे अछि। आ ई स्मरण सेहो रखबाक अछि जे ई दुनू बातक परमेश्वर देने छलाह। पद 9 के दिस जँ अहाँ जायब आ पुनः एहि बातक देखब तऽ पायब कि एहि बातक उत्तर अहाँ ओतऽ देख सकैत छी, अहाँके भेटा सकैत अछि। ओ पहिलका द्वारा अर्थात पहिल द्वारक संगे जे गेल छलाह जाहिसँ दोसराक व्यवस्था कयल जा सकैछ। ई पहिल वाक छल, अर्थात ई प्रथम बात छल, पहिल वाचा छल। आ जहन प्रभु यीशु मसीह क्रूसक ऊपर मोलाह ओहि कालमे किछु बड महत्वपूर्ण घटना घटल छलैक। पर्दा दू भागमे फाटि कऽ अलग अलग भऽ गेल रहैक। मन्दिरक पर्दा आब केओ बैलक आ बकरीक बलिदानसँ प्रभुक लगमे नहि आबि सकैत छलाह। आ प्रभु अपन देहीक बलिदान चढ़ा कऽ लोकक उद्धारक द्वारक खोलि देलनि, अर्थात खोलि देने छलाह। एकटा बात अहाँक लेल बड आवश्यक भऽ जाइत अछि। एहिठाम पुनः पद 10 में हमरा सब ओहि बातक देख सकै छी। हमरा सब प्रभु यीशु मसीह के देहीक द्वारा जे ओ बलिदान चढ़ौने रहैत उद्धार पैलहुँ हेँ। ओहि बातक मात्र एक बेर कयलाह, एहि बातक एक बेर कयने छलाह आ ओ कऽ के एहि बातक सिद्ध कऽ देलनि। किछु पवित्र पोथीक रूपांतर में एहि शब्दक कने हटा कऽ वा बढ़ा कऽ बताओल गेल अछि। तकर अर्थ होइत अछि यहूदा एहि बातक नहि कयने छलाह, किएक तऽ हुनका मनमे प्रभुक प्रति महान आदर्श ओहि काल धरि जन्म नहि नेने छलैक वा दैहिक रूपे एहि बातक ओ अपना जिंदगीमे स्पष्टतासँ ग्रहण नहि कयने छलाह। प्रभु परमेश्वर मसीह के बलिदानक द्वारा एहि बातक मुहैया करा देलनि कि मनुख जहन प्रभु यीशु मसीह के शोणित सँ स्नान कऽ लेताह तऽ हुनक सबटा पाप धुआ जेतनि। ओहि बातक ऊपर देवल गेल अछि जे मसीह के महान बलिदान चढ़ाबैत अछि वा एहि बातक आवश्यकता अब नहि पड़तैक। आब ई प्रक्रिया मसीह के बलिदानक संगे समाप्त भऽ गेल अछि कि मनुख बेर बेर बलि चढ़ाबैक। ई बात बड रुचिकर अछि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी ईस्वी पूर्व मे आ तकरा बाद जहन प्रभु यीशु मसीह के जन्म भेलनि तकरा बाद ईस्वी सन 70 मे मंदिरक विनष्ट कयल गेलैक बाद, अर्थात मंदिरक विनष्ट कयल गेलैक आ मंदिरक विनष्ट कयल गेलाक बाद यरूशलेम कहियो पुनः बलिदानक आवश्यकता नहि पड़लैक। ओहि तरहक खूनी बलिदानक आवश्यकता नहि पड़लैक। आजुक दिनमे ओहिठाम आब शोणितक बलिदान चढ़ावल जाइत अछि कि नहि से अहाँ स्वयं जानि सकलहुँ हेँ। कतऽ आब नहि चढ़ावल जाइत अछि आ नहि एहि तरहक कोनो आशा निकट भविष्यमे कयल जा सकैछ। परमेश्वरक पुत्र मसीह के पहिलकाक बलिदान चढ़ेलाक बादमे दोसर बेर आब हुनक बलिदानक आवश्यकता नहि अछि। दोसर अर्थात एहि बलिदानक बड महत्वपूर्ण गप यह छल। अहाँ जानै छी जे पहिल वाचामे बहुत नियम कानून छल। पुरना नियमक पुरना वाचा तऽ एकटा कानून छल, एकटा एहन कानून जकर ढेर नियमावली छलैक। ओहि कालमे आयोजनक व्यवस्था रहैक। ओहि कालमे बलिदानक बलिदान चढ़ेबाक बहुत कानून व्यवस्था छलैक आ तकरा बाद ओहिमे 10 आज्ञा रहैक आ किछु दोसरो आदेश आ नियम सेहो छलैक जाहि बातक लोक ओहि कालमे परिष्कृत रूपे ग्रहण करैत छलखिन। वास्तवमे नियम कानून तऽ मनुखक व्यवस्थासँ लोकक जोड़ैत अछि आ ई मनुखक स्वभाव अछि। मनुख एहि बातक स्वयं के अशुद्ध करैत छथि, अर्थात पाप कऽ कऽ स्वयं के अशुद्ध करैत छथि, जाहि बातक आज्ञा पवित्र पोथी में नहि देवल गेल अछि। मनुख बड़ आसानी सँ व्यवस्था के पालन करैत छलाह। आजुक दिन में बहुत लोक एहि बातक विचार करैत छथि जे पहाड़ी उपदेश तऽ एकटा कानून व्यवस्था छल, आ ओ एहि बातक नहि जानैत छथि जे एहि बातक अर्थ होइत की अछि। आ तो एहि बातक श्रवण करैत छलाह मुदा अनुभूत नहि कयने रहथि। आ मनुख जातिक सम्पूर्ण इतिहासक बखान कऽ सकैत अछि, किएक तऽ मनुख स्वभावसँ किछु नियमक मानयवला होइत अछि। एहि बातक सन्दर्भित विधान किछु विद्वान सब खोजबीन कऽ कऽ निकालने छथि। ओ मानैत छथि कि मनुख किछु बातक किछु विधानके अपन जिंदगीमे सन्दर्भित करबाक इच्छा राखैत छथिन। आर आब हमरा सब एकटा नव नियमक अन्दरमे आबि गेल छी, किएक तऽ नव वाचाक एकटा नव विधान आर सिद्धांत अछि। एहि बातक संत पौलुस कुरिन्थियोक विश्वासीके कहैत छथि। दोसर कुरिन्थियो पोथी 3 अध्याय तकर 6 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। ओ हमरा एकटा नव विधानक सेवक होयबाक योग्य बनौने छथि, आर ई विधान अक्षर में लिखल गेल व्यवस्थाक नहि मुदा आत्माक अछि, किएक तऽ अक्षर तऽ मृत्युजनक अछि मुदा आत्मा जीवनदायक अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी दोसर कुरिन्थियो पोथी 3 अध्याय के पद 6 में। किछु विचित्र लोक एहि पदक अर्थक बताबैत छथि जे आब तऽ ई बाइबिल पढ़बाक कोनो आवश्यकता नहि अछि। ओ कहैत छथि कि जे अक्षर शब्द होइत अछि तकर हिसाब किताब तऽ समाप्त भऽ गेल अछि। पवित्र बाइबिल तऽ ई आत्मा अछि जे जिंदगी में रहैत अछि। आब जे होइक, मुदा एहिठाम संत पौलुस तऽ एहि बातक बाजि रहल छथि कि अहाँ प्रभुक संगे बनल रहू और हुनक वचनके पढ़ैत रहू। ओ एहि बातक हरगिज नहि बाजि रहल छथि, किएक तऽ आगाँ ई नहि बाजि रहल छथिन कि आब पढ़बाक आवश्यकता नहि अछि। मुदा मृत्युक सेवाक लिखल गेल अछि, ई पाथरक ऊपर लिखल गेल अछि। वास्तवमे तऽ ई बात 10 आज्ञाक तरफ स्पष्ट संकेत दैत अछि। आ तैं हम एहि बातक जानै छी जे अक्षर तऽ यह अछि जे 10 आज्ञाक दिस इशारा कऽ रहल अछि, आ दान यह अछि कि अहाँ प्रभुक लेल स्वयंके दऽ दियौक, अर्थात मृत्यु पर्यन्त प्रभुक सेवा करबाक हेतु हुनका वाचा दऽ दियौन। आर व्यवस्था हमर मित्रवर, व्यवस्था तऽ मारैत अछि, व्यवस्था तऽ कहियो मनुखके जियाबैत नहि अछि, मुदा प्रभु यीशु मसीहके शोणित मनुखके जियाबैत अछि, हुनका नव जिंदगी दैत अछि आर हुनक हरायल जिंदगीमे एकटा आशाके जोत जराबैत अछि। परमेश्वरक न्याय अन्दरे अन्दर भऽ रहल अछि। ई आत्माक स्वर अछि, किएक तऽ परमेश्वर न्याय करबाक हेतु एहि संसारमे अबैया छथि। आर अहाँ और हम एहि कारणे जीवित छी, बाजि रहल छी, आ जहन पवित्र आत्माक अर्थ तहन हमरा सभक त्यागक बात करैत अछि, हमरा सभक अगुवाई करैत अछि आर हमरा सभक परमेश्वरक इच्छाके प्रकट करैत अछि। आ जहन पाप क्षमा कऽ देवल गेल तहन पापक लेल बलिक अर्पणक आवश्यकता नहि रहल। एहि बातक अहाँ देख सकैत छी इब्रानीक पोथी 10 अध्याय तगर 18 पदमे। हमरा संगे देखियौ इब्रानीक पोथी 10 अध्याय के 18 पद के। आ जहन पाप क्षमा कऽ देवल गेल अछि तहन पापक लेल बलिक अर्पणक आवश्यकता नहि रहल। आ आब बलिदानक विधान हाबिलक कालमे आरम्भ भेल छल आ एहि विधानक अन्त मसीह के मृत्युक संगे भऽ जाइत अछि। आ ई पद दर्शनक प्रभागक अन्त कऽ दैत अछि आ बाजैत अछि कि आब बलिक आवश्यकता नहि, किएक तऽ परमेश्वर अहाँक लेल स्वयंके बलिदान चढ़ा चुकने छथि। अर्थात पद 10 आ 18 पदसँ दर्शनक के प्रभावक अंतःकरणके हमरा लोकनि देखै छी जे उत्साह वर्धक अछि। इब्रानियों के अध्याय 10 अध्याय 19 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। तकरा बाद 25 पद धरि एहि बातक व्याख्या कयल गेल अछि, एहि विषयमे बताओल गेल अछि। आगाँ पद 19 देखियौ तहन देखब कि ओहिठाम कोन बातक लेल सावधान कयल गेल अछि। हे भाई बहिन सब, हम एहि बातक ऊपर पूर्व भरोसा करै छी जे यीशुक शोणितक द्वारा हम पवित्र स्थानमे प्रवेश कऽ सकलहुँ हेँ। इब्रानियों पोथी 10 अध्याय तकर 19 पद एहि बातक कहैत अछि। हे भाइ बहिन सब, हम एहि बातक ऊपर पूर्ण भरोसा करै छी जे यीशुक शोणितक द्वारा हम पवित्र स्थानमे प्रवेश कऽ सकलहुँ हेँ। उत्साहित भऽ कऽ वा साहस कऽ कऽ एहिठाम वा साहसक विषयमे बाजि गेल अछि। यीशुक शोणितक द्वारा अहाँ पवित्र स्थानमे प्रवेश पाबि सकलहुँ हेँ। अहाँ परमेश्वरक उपस्थितिक अनुभूति अपन जिंदगीमे कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ ई काजक सम्पन्न कऽ देने रहैत अहाँक वा हमर प्रभु यीशु मसीह। ओ हमरा लेल एकटा नव आ जीवन्त बरखक खोलि देने छथि जे हुनक देही रूपी पर्दासँ दऽ कऽ जाइत अछि। इब्रानियोक पोथी 10 अध्याय तकर 20 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। ओ पर्दा 2 भागमे फाटि जाइत अछि जहन मसीहके सूली पर अपन प्राण दैत पड़ैत छनि। ई बातक पवित्र पोथी बाइबिलमे बताओल गेल अछि। स्वर्गक प्रचारकक विषयमे कहल गेल अछि, ओ के थिकाह? ओ तऽ प्रभु यीशु मसीह छथि। पर्दा दऽ कऽ एहिठाम हुनक देहीके दिस इशारा करैत अछि, हुनक हाड़ मांसक दिस इशारा करैत अछि। एहिठाम वएह बात अछि जाहि बातक हमरा सब यूहन्ना रचित सुसमाचारमे पाबै छी, जे वचन देहधारी भेल। मुदा यूहन्ना तऽ एहि बातक नहि कहैत छथि कि नव वाचाक द्वार खुजि गेल अछि आर ओ प्रभु परमेश्वरक लगमे आबैत अछि, किएक तऽ मसीहक जिंदगीमे यह बात बेर बेर बताओल गेल अछि। एहि बातक अहाँ एना बुझियौ कि हमरा सब पवित्र स्थानमे प्रवेश करै छी। ई बात तऽ मात्र मसीहक शोणितक द्वारा सम्भव भेल अछि। हमरा सभक पवित्र स्थानमे प्रवेश करबाक अधिकार नहि तऽ ओहि पर्दाक फटलाक द्वारा भेटल अछि आ नहि मसीहके जिंदगीके द्वारा। ई तऽ मसीहक शोणितक द्वारा हमरा सब गोटेके भेटल अछि। ई हुनक मृत्युके द्वारा हमरा भेटल अछि। अहाँक वा हमरा एहि बातक अधिकार मसीहके मृत्यु दऽ देने अछि, हुनक शोणित दऽ देने अछि। हमरा सब तऽ मसीहके अपराधी बना देलहुँ हेँ, किएक तऽ हमरा सब स्वयं अपराधी भऽ गेल छलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह जिंदगीके द्वारा नहि, मुदा ई तऽ हुनक क्रूसक ऊपर मृत्युके द्वारा हमरा सब गोटेके ई बात भेटैत अछि। हमर मित्रवर, ई बात तऽ बड महत्वपूर्ण भऽ जाइत अछि। एकटा नव आर जीवित बाटक द्वारा जे शब्द नव अछि, जाहि शब्दक ग्रीक भाषा एहि तरह बाजल जाइत अछि, ओ ग्रीक शब्द अछि प्रोस्तिफोस। अर्थ होइत अछि नव नव बलिदान कयल गेल ई विधा। एहि विधाक बातक एहिठाम प्रभु यीशु मसीहके शोणितक द्वारा बताओल गेल बलिदान रूपी बातमे खुजल गेल अछि। एहि देहीमे ओहिठाम जाकऽ मनुष्यक सेवा कऽ रहल छथि, अहाँक सेवा कऽ रहल छथि। मनुख प्रभुक सेवा पाबि कऽ धन्य भऽ रहल छथि। ओ बाट अछि प्रभु यीशु मसीहके क्रूसक ऊपर चढ़नाइ। पुरना बलिदानमे अहाँक मदद कयल गेल अछि, मुदा अहाँक लेल उद्धारक द्वार खोलल नहि गेल अछि। आब हमरा सभक एकटा महान महायाचक प्राप्त छथि जे परमेश्वरक भवन पर नियुक्त कयल गेलाह। इब्रानियोक पोथी 10 अध्याय तकर 21 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। किएक तक अतेक अद्भुत कथा अछि जे हमरा सभक लेल एकटा महान महायाचक प्रभुक सुनबाक लेल हमरा लोकनि आगाँ देखै छी जे विराजमान छथि। ओ परम पवित्र छथि, अर्थात सर्वदा हमरा सभक लेल ठाढ़ रहैत छथि, अहाँक लेल वा हमरा लेल तैयार रहैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र बाइबिलमे देख रहल छी। एहिठाम पर्दाक द्वारा जहन ओ एहि बातक भंग कऽ देलनि, जहन ओ क्रूसक ऊपर छलाह, मंदिरक पर्दा 2 भागमे फाटि गेल रहैक। आ इएह बात पिताक लग लऽ जेबाक विषयमे खोलि दैत अछि। अर्थात मंदिरक पर्दा फाटनाइ एहि बातक द्योतक अछि कि पिताक लग जेबाक द्वार अब खुजि गेलैक। बहुत विद्वान सब एहि बातक कहैत छथि जे ई बात खाली नहि वाचाक लेल, मुदा ई लोकक लेल कयल गेल छल। मुदा हम तऽ बाजब ई दुनू लोकक लेल कयल गेल छल। एहि कालमे हमरा सभक लेल स्वर्गीय पिताक दहिना हाथमे जे जाकऽ बैसल छथि, ओतऽ हमरा सभक महायाचक भऽ गेल छथि, महायाचक बनि कऽ बैसल छथि, हमरा सभक लेल ओतऽ काज कऽ रहल छथिन। आ तेँ हमरा सब अपन दोखी अंतकरणसँ शुद्ध होयबाक लेल हृदय पर छिड़काव कऽ कऽ और अपन देहीके स्वच्छ पानिसँ धोइ कऽ निष्कपट हृदयसँ बड पूर्ण विश्वासक साथ परमेश्वरक लगमे आबी। एहि बातक अहाँ देख सकै छी इब्रानियोक पोथी 10 अध्याय तकर 23 पदमे। एहि तरह हमरा लोकनि पवित्र आत्माक पुकार आ प्रभु यीशु मसीहके सोनितक विषयमे कयल गेल वाचाके देख रहलहुँ हेँ। एहिठाम तऽ हारूनक पुरोहिताइक समर्पणक देखावल सेहो गेल अछि। मूसा हुनका सभक ऊपर छिड़काव कयने रहथि, अर्थात समर्पणक पानिसँ हुनका सभ गोटेके स्पष्ट कऽ कऽ शुद्ध करबाक कोशिश कयने छलाह आ हुनका सभक पानिसँ धोयबाक रहनि। ई बात ओहि कालमे छलैक, मुदा प्रभु यीशु मसीह अपन शोणितसँ सभके धोइ कऽ शुद्ध कऽ देने छथि, समर्पित कऽ देने छथि स्वयंके हमर पापक लेल, अहाँक पापक लेल। आ ठीक एहि समर्पणक सङ्गे हमरा सभक ओहिठाम अर्थात प्रभुक लगमे जयबाक आवश्यकता अछि। विश्वासक पूर्ण आवश्यकता अछि, अर्थात विश्वासक पूर्ण आश्वासनक साथ एहि बातक विश्वास करबाक अछि, एहि परिधिमे अयबाक अछि, कोनो लघुतामे अयबाक जरूरत नहि अछि, किएक तऽ लघुतामे आबि कऽ स्वयंके अहाँ हम कमजोर कऽ देब। विश्वासक उद्देश्य यह थिक कि अहाँ प्रभुक लग पूर्ण उद्देश्यक साथ वास्तविकतामे विश्वासक धरा पर बैस कऽ अहूँ, जाहिसँ अहाँक उद्देश्य जे प्रभु यीशु मसीहमे जुड़ल अछि से पूर्ण भऽ जाइक। पहिला कुरन्थियो 3 अध्याय तकर 11 पदमे एहि बातक बताओल गेल अछि जे विश्वासक द्वारा जहन अहाँ स्वयंके प्रभुक ऊपर निर्भर कऽ देबैक, निर्भर भऽ जायब, तहन अहाँके व्यक्तित्व निखरत आ मसीहके सुन्दरता अहाँके जिंदगीमे झलकत आ प्रभुक बलिदान अर्थात यीशुके बलिदानक अर्थ अहाँके जिंदगीमे पूर्ण होयत। हम अपन आशाके साक्षी देबऽमे अटल एवं दृढ़ बनल रहब, किएक तऽ जे हमरा वचन देने छथि ओ विश्वसनीय अछि। इब्रानियोक पोथी 10 अध्याय तकर 23 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।